हमल छैया, हमल छैया, हमल छैया, हमल छैया, हमल छैया बला छै तान ले, हमल छैया बला छै तान ले। लाइत कछुतै है मालै है खाली टांग ले, लाइत कछुतै है मालै है खाली टांग ले, हमल छैया बला छै तान ले, हमल छैया बला छै तान ले। जल्दी जल्दी बदल धो लेतिए ताकि दालि भात आलू के तोखा बना लेबे आ दुनू पलानी खा लेबे आ ताकि सुति लेबे। हमल छैया बला छै तान ले, हमल छैया बला हाँ। छै तान चलो, ले। चलो। दीदी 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 भैया कतऽ जाइ छियै? है की भेल, की भेल? कतऽ जाइ छथिन? ये गाँव जाइ छियै हम अपना लहिरा। आइ 15 अगस्त नहि छियै, झंडा फहराइतै, उहे जाइ छियै हम अपना लहिरामे झंडा फहराबै लए। आइ हमरा लहिरामे प्रोग्राम हेतै रातिमे आ दिनमे झंडा फहरेतै। हमर भाय मास्टर छियै ने, बुनिया आर बँटतै, जिलेबी आर बँटतै स्कूलमे। झंडा केला फैलाबे? अरे बा, देख कते बुड़बक है कन है। झंडा किया रे फहरेतै? अहाँ देखलियै नहि आइ भोरे भोरे बच्चा सब तैयार भऽ के आ झंडा लऽ के स्कूल गेलै हन? आँय, झंडे फहराबै लए ना? हमर छै झंडा कहाँ फैलल के लाइट में? अहाँके सैं की जाने गेल झंडा की होइए कन? आँय, कहियो बतायत तब ने अहाँ बुझबै। आय अहाँके से झंडा नहि फहरेला? लाइट में नहीं फैलल के। दूर जाओ, अहाँ की रहब, देखियो हमरा से की हाँ। जा रहल छै संगे। रातो झंडा फहरेल के अखनो हम जाइ छी आब लहरा में झंडा फहराबै ले। लैला में झंडा फैलेबै? हाँ। सही बात कहे है हमर कनिया। हमहूँ जा रहल छी अपना कनिया के साथे हमहूँ ससुरारि, बुझ गेलियै? ओतऽ बड़ धूमधाम से एकदम झंडा फहरेबै। ये साल में एक बार आबै छै 15 अगस्त आ औजके दिन के देश आजाद भेल रहे, ताहि दुआरे हम जाइ छियै लहरो में मनबै लए। तऽ मना लेलियै, आब लहरो में मनेबै। आजादी के दिन मनेबै, आजादी के दिन। फैलल के लाइट में छौ त आयो निकल के तू नहीं ला छो नहीं छो, हमरा नहीं लो ने जा ये। के। मर्दाबा के तऽ अपना बस में करे के लिए मौगिए के हाथ रहे कन। केना क? ये मर्दाबा के लगाम मौगी के हाथ में कन, सोझे घिंचतै आ सोझे जन्ना कहते मर्दाबा के तन्ना करते। ये देखियो हम अपना मर्दावा के केना लगाम कसने छियै। हाँ। जब तक कोई जे करे ला से तुरंत तुरंत करे छै। सही बात कहया कन। ताहि दुआरे मर्दाबा के अहाँ अपने से सम्हारि सकै छी, जे कहबै से कऽ सकै है मर्दाबा। अहाँके चारि चोरी के मारि मारियो अपने सम्हरि जायत। मार मारबै तऽ छपरि जेतै। आहा, तुरंत चलू, एकर बात की सुनै जाय छी? देतै? हाँ। तऽ झंडा फैला देतै? हाँ, जे कहबै सब करत। हम जाइ छी, हमरा लेट होइए। चल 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 चल, टेम्पुओ छूटि जेतै, चल चल। आब हम अपन मलदावा के तऽ बड्ड माइल मारबै। सही कहलकै कि मलदावा के लगाम मौगिए के हाथ में होइत है। आइ आबऽ दै छी मलदावा के, एहन के लगाम कसबै ना कि हमरा अगाली पछाली घूमते। आइ तऽ बढ़िया जी के लगाम कस लेबै, सब दिन हमरा अगाली पछाली घूमैत रहतै। आइ ले मलदावा बांगो पोता, तू कनको बुझ कहली तू तो हमरा कहली तू तो हमरा तू आई 15 अगस्त है, सब मलदावा अपना मौगी के खाते धंधा फहला लेलकै, तू फहलली हमरा धंधा। अरे बा। फहलली धंधा तू ये हमरा। ये बात। अरे बांगो पोता मलदावा, तू धंधा फहलली है, कहली हमरा कि धंधा तल फहलावेला। ये ये त झंडा तोरा संगे हम किया फहरेबौ? थब मलदावा अपना अपना मौगी के खाते धंधा फहलावे है, तू नहीं फहलैले, थब मौगी नहीं लागेले, तू हमरा नहीं जाय देले, नहीं ला तू हमरा नहीं लो नहीं जाय देले। ई बताइया क्या के पगला देलकै हैं? तू हमरा एतै खातिर हमरा पगला कथुला देलकै। कथुला मारे। हम पगला गेलै, हमरा नहीं ला नहीं जाय देले तू। ये हम किया झंडा फहरे? ये बताइया जे उ पढ़ल लिखल आदमी रहे, जे नौकरी चाकरी में रहे है, उ जे है सरकारी दफ्तर में स्कूल में कहाँ तो हमने काम करे थे, हमने बर्तन धोती है, हमने खाना बनबती है, हमने करे थे, हमरा तो धंधा किया ने फैला देले। केना समझाइए पगलिया के से जे तू किया बात रे तू बुझै? हमरा लगाम में नहीं थे, हमरा लगाम में नहीं थे तू तो हमरा लगाम में नहीं थे। देखियो, हमरा अपना देखियो। लगाम में लगबो। देखियो मर्दबा कहीं मौगी के लगाम में रहले है। धंधा फैला ये धंधा। कन बाजत के धंधा फलाना ये झंडा तोरा संगे किया फरब बड़ा लोग सब पता। फरब है जहां तहां बड़ा पता हम मार देबो धंधा नहीं फलेबे तो मार देबो हम मार देबो गई। धंधा फलाना के तोरा ई सब बात के कहल कहन हम बुझै नहीं छियै हम बुझै छियै धंधा फलाना तू तू कथी बुझै छी तोरा धंधा- तऽ इहो ज्ञान नहि जे तरकारी में कते नीमक पड़ै है कते मसाला पड़ै है हम कल आ नहीं तू छियै झंडा के बारे में की जाने गेली के हम कल नहीं छियै तो तरकारी ता चोखा बना दै छियै दाल बना दै तो भात बना दै छियै गई गई हाँ। तोरा 15 अगस्त के बारे में की तोरा पता हो हमरा की होवे थम से था है थम था है यहाँ दिन लोग तो थी तान के नानी अल्लाह का हाथ उठावे था देखियो। हाँ हमरा थम था है ई छठ के बारे में कह रहल है ई बात थक लल ये भगवान छठ के। पवनी में लोग नारियल लऽ के हाथ उठावे दीनानाथ के नहीं थक लल भगवान के पूजा हुआ है देखियो। लान धंधा धंधा काय धंधा केना के समझाइएगा से नहीं जाए धंधा धंधा मार लोग सब के देबो। हम गांव में कह दै छै कि बताइया के कुछो नहीं कहेला आ से कोई चढ़ा बढ़ा दै है आ मार तैया देबो, से नहीं हम नहीं लेबो हम चल देबो हम चल देबो हम नहीं लेबो हम चल देबो हम नहीं धंधा नहीं आन दै छी। बाप रे बाप साला एकरा से बियाह शादी कऽ के मतलब करही में कर में हमरा बम भऽ गेल आय केना केना कम झेल रहल छियै पगलिया के हगाय हगाय बतहिया ई तोरा तू के बात भेलै झंडा फहराबै लए धरा करते से से आ छोड़ के भागल जाइ है गई रुकना गई ये झंडा श्याम बहु नहीं फहराबै है बुझली सरकार के जे है अपन देश के संपत्ति भेलिए तिरंगा झंडा एहिमे पदाधिकारी आदमी सब मास्टर सब कथी गे तऽ झंडो वाला रहते तऽ खरीद देतियै लेकिन अखनी कहाँ से एतै झंडा वाला तोरा हमरा कुत्ता के थूक ने तू कथी कॉलेज हमरा तोरा कथी के नहीं हम सुन देलियौ आय कथी के तोरा दुख देलियौ सब मंगवा अपन मौगी के कदम माने तू हमरा माने छी नहीं माने छी तू तऽ हमरा बिना मानले में तू हमरा घर में रहै छै दिहो रानी नहीं तू हमरा प्यार नहीं कॉलेज से नहीं कॉलेज से प्यार तू हमरा ये केना के हम प्यार करियौ तोरा केना के करियौ सब मंगवा अपन अपन मौगी के प्यार कॉले तो पांच को तो को दिया पुता हमरा को के देले तू नहीं देले को के दिया पुता बुझियौ तू हमरा आय धिया पुता ई भगवान के अथी हाथ में है कि हमरा हाथ में है के सब अब नहीं होय है तो हम की करिए ओहि बीच में सब मर्दवा अपना अपना मौगी के घूमबे डंडा फलावे लाए छै तो जा कहाँ जाइ छी कनिया कत जाय छी माले ले जाय छी ई के कहलखिन तब डंडा फलावे लेकिन हमर मर्दवा में डंडा नहीं फला देलकै ए तो इएह सब कहलको तोरा ई बात भैया धंधा फला लेलकै दीदी धंधा फला के नहीं लावे जाय धंधा फलावे ला तू हमरा धंधा नहीं फला देली घरो में नहीं के कहलको ई बा झंडा फहरावे वाला हमरा भैया कहलकै दीदी कहलकै बाप रे बाप आइए यहाँ छी अहाँ सब अरे ई बात अहाँ किया कहलियै जे तखनी से हमरा माथा चटने है छोलनी है छोलनी करछुए करछुए हमरा मारला खा तऽ हमरा हमरा अहाँ कथी कहै छी हम जाइ छलियै पुछलक तऽ हम कहली रे गांव घर में सब आदमी कह दै छै कि बताइ है एकरा कोनो बात नहीं कहल करियौ है तोहर कनिया तऽ अपने पुछलक तऽ हम की कहियो रे रे गांव घर में सब आदमी के पता है आ सबके कहियो देने छियै जे बताइया के कोनो बात नहीं कहेला ए तऽ हमरा माथा चढ़ जाइए तोरा बुझल है का आय रे एक बेर एगो आदमी कहलकै कि जे बरगद पेड़ पर सुगा है आ हमरा जे है केना के जीत कऽ के चढ़ा देलक बरगद पेड़ पर आ से ओहिमे सुगा नहि रहै मैना रहै आ से खसली तराय भटका जे अखन तक हमरा एहि डाँड़ में जखम हेबे करे ए भाई जो अतः से माथा नहीं खो हमरा बुझियौ तोरे बहू के चक्कर में हमरा बस छूट गेल तोरा बहू से बतियाए लगलू आइने हमर बस छूट गेल आ पछता रहल छी। इएह बहू के चक्कर में हम तबाह भेल छी जे फिर सर समझा ई कहे कि हम झंडा फहरा किया ने हमरा झंडा फहरा देला हमरा धोबा। झंडा कीन देना देखियौ अखनी वएह बात कहि रहल छी। नहीं कीन देली कथी लए हमरा सबके माथा खाइ छी हमरा दिमाग में टेंशन यऽ जाउ सबके माथा तऽ भौजी अहाँके ई सब बात नहीं ने कहे के चाही बताइए तऽ माथा पच्ची कऽ दै है भूखा भूखा अरे हम केना नहि गेलियै बात नहीं झंडा ये झंडा वाला केना दै छै झंडा ई झंडा है हे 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 रखू ना सबमे पैसा मिलत ओकर पैसा मिलत लिए दियौ ना क्या गो पैसा वाला झंडा के दियो वैसे तो है 50 रुपए के, 40 रुपया अहाँ दऽ दियौ एगो झंडा के। 40 रुपया? हाँ। यह झंडा ले हमरा की कहै छी भिनसर से जे तबाह कऽ देने है। अरे झंडा फहराना तो अच्छी बात है ना। अरे अपना देश के हर नागरिक के अधिकार है झंडा फहराना, बुझलियै? ए, एगो नहीं लियो, चार चार गो झंडा फहरा लिया। लिअ लिअ। ई और आखर जे हमरा दऽ दो। बहू के चढ़ा देलकै। आय हम झंडा फहलेबै। रे झंडा फहरेतै लेकिन होश हवाल में रहतै तब ना। बताई छै बताई की जाने गेलै झंडा के बारे में। ए, बता तऽ अहाँ छी, देखियौ बता हो के भी कते के मन में उत्साह होत है झंडा फहरावे के। अरे सबसे काबिल छै अहाँ के घर वाले, बता कहै छियै। हट बता लोग कहीं के। हम कहलियै यहाँ हमरा बहू के समझा देबै यार, हमरा बहू के अहाँ चढ़ाइए ले उल्टले। झंडा झंडा है। खताई चलू ओतऽ से। लाओ 80 रुपया, 80 लाओ ना, चार गो झंडा ये। आली। झंडा चलू कनी दूर और चलबै तऽ कोन के मिल जेतै कोनो गाड़ी। चलू जाओ। चलू चलू झंडा फहलेबै। हाँ खूब फहरैया। झंडा फहलेबै। ना सुनू ना, हमरा झंडा खरीद देलियै ना, अब चले ना गला पर दुनू लाइट में झंडा फहले। मार बाबू ना तेहन थोपी कि दांत के बाहर कर देबा मुंह से। झंडा फहलेबै ना लका। जो जो झंडा खरीद ले तू, फहरा के जो फहरा के। हां हम फहलेबै। हटो ना एतऽ से। हां इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद। बाप रे बाप, जिंदाबाद। माथा पच्ची भ गेल। आय संस्कार बाबू अहीं सब कहियौ रे, एहन बहू है केकरो से कहियौ तऽ आ एकरा लऽ कऽ हम जे केहुना दिन दुनिया काटि रहली हन बुझली। जकरा माथा पर टेंशन रहै सएह जनै है। एहि बतहिया के लऽ कऽ हम जे है केना केना जे है घटोर घटोर के पितकोसा रहै छी। अहाँ सब हँसै छै किया? आँय अहाँ सबके होतै ना तऽ हमरे नहीं तऽ अहूँ सब झाम पूरब।